मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, हम किछु दिनसँ मैथिली साहित्य पर किछु किछु अहाँ सबके सामने राखि रहल छी। आइ साहित्यिक यात्राके एहि कड़ीमे एकटा हमर स्वरचित अछि ई कविता। इहो कविता जे छै से कोनो मैगजीनमे छपल छलै, मैथिली मैगजीनमे छपल छलै। तऽ किछु अपना समाजमे जे किछु विसङ्गति छै, जेनाकि बेटा बेटीमे लोक बहुत अन्तर बुझै छथिन। बेटाके मतलब किछु बेसी स्नेह भेटै छै। ओना हम ई नहि कहब जे बेटीके स्नेह नहि भेटै छै, बेटियोके स्नेह भेटै छै, लेकिन जे उदारता बेटाके प्रति रहै छै ओ उदारता बेटीके प्रति नहि रहै छै। तटस्थ भए कऽ सभ आदमी एहि बातके सोचियौ। आ ई रचना हमर काव्य रचना छी। ई काव्य रचना हम मिथिला यूनिवर्सिटीमे एक बेर कवि गोष्ठी भेल छलै, जाहिमे कि साकेत कुशवाहा छलथि वाइस चांसलर ओहि टाइममे, ओहो छलथि। बैजू बाबूके निर्देशनमे ओ कवि गोष्ठी छलै, तऽ ओहिमे एकर प्रसारण सेहो भेल छलै एहि कविताके। तऽ आइ हम ई कविता अहाँ सभक समक्ष छोट छिन एकटा कविता छै, ई कविता राखि रहल छी। कविताके शीर्षक छियै बेटी भऽ गेल मनके घाव। कविताके शीर्षक छियै बेटी भऽ गेल मनके घाव। तऽ बेस सुनल जाउ आ एहिपर मे आत्मचिन्तन सेहो करबै। कौखन होइए मनुख बना के ईश्वर सत्यानाश केलनि। कौखन होइए मनुख बना के ईश्वर सत्यानाश केलनि, बुद्धि विवेकक सबटा मोटरी मनुखे के ओ दान देलनि। बुद्धि विवेकक सबटा मोटरी मनुखे के ओ दान देलनि। बुद्धि विवेकक मोटरी रहितो मानव भऽ गेल दानव आब। बेटा के सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मन के घाव। बेटा के सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मन के घाव। अल्ट्रासाउंड करा के मानव, अल्ट्रासाउंड करा के मानव भगवानों के ठकि रहल। ततेक तकनीकी मतलब एडवांस भऽ गेलै हँ दुनिया, तही परमे ई चीज हम राखि रहल छी। अल्ट्रासाउंड कराके मानव भगवानोके ठकि रहल, जखने बुझैत सीता औती गर्भेमे ओ मारि देलक। जखने बुझैत सीता औती गर्भेमे ओ मारि देलक। कोना चलत संसार महादेव, तांडव नृत्य देखाबू आब। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। जँ कतबो गुणवंती बेटी, ओकरा प्रतिभाके की लेख। जँ कतबो गुणवंती बेटी, ओकरा प्रतिभाके की लेख। बेटा लेल डोनेशन दऽ के भेजैत हुनका देश विदेश। बेटा लेल डोनेशन दऽ के भेजैत हुनका देश विदेश। बेटी जँ इम्प्लाई तैयो, बेटी जँ इम्प्लाई तैयो सुन्ना होइ छै ओकर भाव। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। बेटिए छल गार्गी मैत्रेयी। आब एहिठमा हम थोड़े किछु अतीतमे जाइ छी। अपना मिथिलाञ्चलक जे अतीत अछि ई बहुत सम्पन्न अतीत अछि। आब आओर अपना अतीतके यदि पढ़ै छी तऽ स्पष्ट होइए जे मतलब जहिना शिक्षा बेटाके देल जाइ छलै पहिने, तहिना बेटियोके देल जाइ छल। ओही सन्दर्भमे हम ई लिखने छी, लिखने छी बेटिए छल गार्गी, गार्गी मैत्रेयी, कहाँ होइत छल ई अन्याय। बेटिए छल गार्गी मैत्रेयी, कहाँ होइत छल ई अन्याय। भारतीक शास्त्रार्थ साक्ष्य अछि, बापसँ कनिको कम नहि माय। भारतीक शास्त्रार्थ साक्ष्य अछि, बापसँ कनिको कम नहि माय। बेटीके रक्षा करबा लेल जनक नन्दिनी अहीं आउ। बेटीके रक्षा करबा लेल जनक नन्दिनी अहीं आउ। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव। बेटी तऽ परदेशी पाहुन। यौ बेटी तऽ परदेशी पहुन हिनका जँ अपमान करब, बेटी जँ परदेशी पहुन हिनका जँ अपमान करब, एहि प्रकृति संग छेड़छाड़ के हरजानो तऽ अहीं भरब। बेटी तऽ परदेशी पहुन हिनका जँ अपमान करब, एहि प्रकृति संग छेड़छाड़ के हरजानो तऽ अहीं भरब। यक्ष प्रश्न न यक्ष प्रश्न ई नहि बेटी तऽ बेटा कतऽ बियाहब आब, यक्ष प्रश्न ई नहि बेटी तऽ बेटा कतऽ बियाहब आब। बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके घाव, बेटाके सब राम बुझै छथि, बेटी भऽ गेल मनके भाव। तऽ श्रोतागण, ई रचना छोट छिन रचना छलै आ ई रचनामे हम जे किछु भी अहाँ सभक सामने रखलहुँ हँ अपन विचारसँ अवगत जरूर करायब। आओर हम प्रायः अखन साहित्य यात्रामे मैथिली साहित्य पर ज्यादा फोकस कऽ रहल छी। हम चाहै छी जे हमरा मिथिलाञ्चलक जे कहैके मतलब साहित्य छी, ई अष्टम अनुसूचीमे हमर भाषा सुशोभित अछि, अपन पोजिशन बना कऽ अष्टम अनुसूचीमे हमरा भाषाके स्थान अछि। तथापि तथापि ई भाषा जे छै से उपेक्षित अछि, ताहिमे किछु हम अहाँ सेहो दोषी छियै। तऽ हम एके गो बात कहब, बच्चा अंग्रेजी मीडियममे पढ़ए या जाहि मीडियममे पढ़ए, लेकिन घरके वातावरण, घरक वातावरण, घरके परिवेशमे जखन बच्चा अबै छै तऽ माँ आओर पापा यानी माँ पिताजी जे छथि या दादी दादा जे भी छथि, कनि काल मैथिलीमे बच्चाके सङ्गे संवाद सम्प्रेषण हेबाक चाही। एहिसँ की हेतै, बच्चाके अपना संस्कृतिके ज्ञान बनल रहतै आ सब दिन बच्चा अपना संस्कृतिसँ जुड़ल रहतै। जे दुष्परिणाम अखन अखन वर्तमानमे हम अहाँ गामे गामे देख रहल छियै, ई सब दुष्परिणाम तखन नहि एतै। तऽ बेस, ई रचना आइ रखलहुँ आ यदि पसन्द आबय तऽ ई हमरा एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आओर सब्सक्राइब कए लिअ, तकर बाद जे छै से बेल आइकॉनके दबाइ दबा दियौ। तकर बाद कमेंट सेहो करू, लाइक अगर कर अहाँके पसन्द पड़ै छी, अगर ई रचना पसन्द पड़ल हैत तऽ एकरा लाइक करू, अधिकसँ अधिक शेयर करू आओर बेसी फेर दोसर दोसर दिनक रचनामे दोसर दिन हम आओर किछु लऽ कऽ आयब। तऽ आइ बस एतबे आओर जाइत जाइत सिर्फ एतबे कहब, जय मिथिला तैँ मैथिली। तैँ एहि बात पर मे चिन्तन करबै। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली।